यौ यौ, कते फोप कटै छियै यौ? क्या हुआ? कहलहुँ कि खाना खा लिअ ना। हम नहीं खाना खाएंगे। कैला, कथी लागि रुसल छी से? ओनाहिते। कथी ला रुसे हैं? आइयो, ई खाना से रूसी लोक। दाल भात आ सब्जी खाएंगे, जोन बढ़िया है क्या हैं? ने पहन के बच्चे सब देगा। तो जे बनली से ना हम लकैबा। सरिया के हम फेंक देंगे, नहीं तो ले जाइए जल्दी। क्या बुझ रहे हैं थी? जोन बढ़िया है क्या? ले पहन के ई सब दे रहा है ना। जोन बढ़िया नहीं ना है, दाल भात आ सब्जी दे लेके आए हैं हैं। केला ओते पिताई छियौ? तो पिटाएंगे नहीं। पिताऊंगी नहीं। ऐसे नहीं खाएंगे से मंजूर है हमको। अथी बुझ रहा है हमको। पूछे नहीं आई तो हम पूछे अलिए तहन। आप क्या पूछिएगा? आपको कैसे हिम्मत हुआ ये खाना सब लेके खाओ आए? चाहे नहीं खाओ, हम जाइ छी अपन। बाप रे बाप, एहन हम देखे हैं ससुराल में नया नया भाई के पाहुन सब के एहन बेइज्जती किया। दाल भात आ दे दिया, हो गया, दोन बढ़िया देते रंग बिरंग के भाई के हम सोचे थे भाई के खाना खिलाएगा, आ से ने देख रहे हैं। की चुनालाल बाबू, बेटी के बियाह भेल ने नीमन से? धुर, की कहू यौ, अरे बड़ा पेरान में पेरा गेलो हम तऽ। की भऽ गेल यौ? यौ की कहै छी, लहंगरा खानदान में हमरा बेटी के बियाह भऽ गेल, बड़ा पेरलक हमरा भरि राति। लहेंगरा खानदान में? हाँ, पी खा के आयल छलै बुझियौ, अध किचन कऽ देलकै खेनाइ पिनाइ के। आइयो तब ओ तऽ तऽ बुझियौ माछ आनने छलहुँ ओते, आ ताहि पर घिना देलक हमरा। की ताहि कहू? पर घिना देलक? हाँ। आइयो, तऽ अगुआ के छल? अगुआ के छल? हमरे सरहुआइन छल अगुआ। बुझियौ यौ, लेडीज जाति के जे अगुआ बनेबै तऽ एना ही ने हेत। हैं? की करिए सरकार, कर कुटुमैतामे छलै, कर कुटुम छलै, कहलकै एना एना बात, तऽ हमहूँ कहलहुँ भाइ हमर बेटी यऽ, हमहूँ बियाह शादी कऽ कऽ सबेर सकाल फ्री भऽ जाउ, आँय, माथा परका बोझ हटि जायत। से तऽ बात सहिए छै, आब की लेकिन जे कहै छै से अपनो हम से की कुछ जाने देख के करती ने। तऽ हम को जाने गेलियै कि हमरा एहि तरहके बात हैत। बाबू आ बाबू। की भेला दाइ? ओ रूस के 3 मन भेल हो। रुइस के 3 मन? हाँ। के के गे पाहुन गे? तोहर मेहमान। बुझियौ, आब आब देखियौ। आइयो, तऽ ई किया रुसि रहलै यौ? आ पता नहीं आब उ किया रुसलै गे, किया रुसलै पुछली ही नहीं। खाय लागी जे देली आ दालि भात तरकारी। हाँ। तो चले छिपा लो, नहीं तो ठा के फेंक देबो। बुझा बुझा के देखलियै। अब देखियौ आब खाना अहाँ से की दुश्मनी भऽ गेल हन मेहमान के यौ? एक नंबर के खरोश है, बुझै छी की जाओ कहै जाओ छी। देखियौ देखियौ। पेरान में पेरा जाइ छी। चल हमहूँ जाइ छी बड़ा। फूल के जेना बादाम नहीं फूली तेना हाँ। 3 मन भेल है। चलता चलता देखै छियै। हाँ हाँ, देखियौ चुनालाल बाबू, देखियौ हमरो बड्ड काम यऽ, हमहूँ जाइ छी। हाय, की ड्रामा है यौ? उठू अहाँ। अहाँ एक बेर नहि बाजि सकै छी। कथी कथी नहि बाजि सकै? कथी बाजि सकै छी यौ? हमरा एतऽ अपने जोरियाबैत जोरियाबैत बेटी के कोना कोना के बियाह केलहुँ, अपने गारि फाटल यऽ, अहाँ मलार गाबै छी। नहि तऽ गारि फाटल यऽ ओहिसँ हमरा की यौ? हमरा की दऽ देलहुँ अहाँ? हाय, कथी नहि केलहुँ यौ? कथी केलियै? अहाँ बात केने चलियै 50 गो बराती के, अतः 150 बराती अहाँ आनलहुँ। हाय, कतेक हम जोड़लहुँ चितलहुँ भाइ, कर्जा महाजन कर्जा महाजन सब लऽ लऽ के, आ तकर बाद बर बराती के खान पियन केलहुँ। हाय, तऽ आ तब अहाँ कहै छी एना ओ। तऽ बढ़िया चीज दऽ छियै, हमरा की दऽ देलहुँ यौ अहाँ? हाय, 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 करै छी। अहाँ गाँव के छलहुँ? गाँव के छल तै से की? फेर देखू, बेसी लबर लबर नहि। ओहो नहि एक बेर बाजि सकै छी हमरा लग। अहाँके हमर बेटी जे खाना लऽ के आयल छल तऽ किया नहि खेलियै? किया हम खायब? दालि भात आ सब्जी खायब यौ? हाय, जोन बढ़िया हमरा बुझै छी अहाँ। गे दाइ गे, लभान के। ए, कथी देने छली खाय लए? लात देखा तऽ, देखा तऽ। कथी कथी बात? बात? ई चिट्टा माँ वाला बात नहि कयल करू कखनो। ओहो नहि कयल करू से कहि दै छी। देखै छक, देखै छक, ई हमरा अगुआ आबि के फंसा देलक। आँय, ई हमर सरवाइन सबटा काज केलक हन। यान यान बेठुल्ला ने एक बेर हाथ चला नहि तऽ धो लेबो होगे कान। हाय, बेसी बात बेसी हो नहि बाजि सकै तुम छी। तुम आउ नहि। अहाँ से बेसी खून रहल छै यौ। की बुझल छी? रहल छै बाप के अलुआ। फेर गारि दैये। गारि दै? हाँ, गारि दैये। छीबै के तऽ औकात नहि यऽ। हमरा नहि छीबै के औकात। कथी यऽ छीबै के औकात यौ? कथी कथी खेबै तऽ? हमरा तऽ गेली भाई के मलगोबा खायब। बाजू नहि बैसी। ओहो नहि बाजि सकै छी। देखा, या देखियौ तऽ की हम केहन देखियै? ई सुन्दर की भात देखियै छै, हम? ये तरकारी छै, दालि छै, रहरी। अहाँ लेके बढ़िया छै, हमरा लेके खराब छै। डेली में के माछ खाइ छै, मीट खाइ छै, देखै छा, देखै छा। अंडा सब खाइ छै, ई सब हम खाइ छी। है बेसी बिसाइन के नाम नहीं लेल करू अहाँ हमरा नाम बिसाइन के नाम लेब सोझे पाँच पाँच दागि देब। ओहो के दागि देब। एक में नौरी बता सकै छी, की बुझै छी? ई साइन बिसाइन हमरा घर में नहीं बनैया। अरे राति में बनै छै। बराती आयल छलै तऽ बराती वाला बात छलै, दोसर अंगना में हवे बनबेलियै, ओनिये खिया पिया के ओनिये सधा देलियै। तमने बनबा के लाओ, मंगाओ अखन। है अहाँ के कहला से है, कहला से जहिया जहिया अहाँ बिसाइन खोजबै तहिया तहिया हम दोसर अंगना जाउ खुशामद करै ले। है, खुशामद करै ले? अहाँ से नहीं बात कर। दाई तू ओतै बैसल रह, हम अगुआ के जाय फाड़ब, उएह करबेलक हमरा सबटा। आइ तू ओतै रह, हम ओकरा बजेने आबै छी, बजेने आबै छी। दाई के दाई केहन दूल्हा संगे हमरा बियाह बगल के हमर किस्मते फूटि गेल। कोइ छी यौ? हँ हँ अबै छी। हाय खोलू दरवाजा खोलू। अरे, सारू हाँ। प्रणाम प्रणाम। अरे प्रणाम प्रणाम। आउ, आउ, की आउ। प्रणाम पाती अहाँ करब? आँय? की भेल? अरे यहाँ के तऽ बहू हमरा बेटी के फंसा देलक, सारू, फंसा आउ ने, बैठ के देलक। बात करै छी, आउ ने, आउ ने, आउ ने। अरे ये अंदर नहीं जा, सरुआइन कहाँ है यो? बजाओ ओकरा। ना, घर में है, ऊपर में है। बाप रे बाप, यहाँ लहंगरा खानदान से हमरा बेटी के बियाह करा देलक। आँय, आब जाके साला के हमरा पेड़ रहल या। हे भगवान, कहै छलियै ओकरा। बजाओ अहाँ अपना बहू के। ई शादी विवाह के चक्कर में नहीं पड़, नहीं पड़, फिर भी ई अगुआ बन के आ शादी करवा देलकै। सुनो गाड़ी आब, सुनो, ये कतऽ गेलै हे? आबै छी। हे सारू एलखिन, आइयो। बजाओ ओकरा। सुनू बात आब। जीजाजी गोर लागै छी। है गोर की लागब अहाँ हमरा? बाप के अलुआ गोर लागब। की भेल? अहाँ के खानदान नटवा खानदान में शादी करा देलहुँ हमरा बेटी के। आँय, आ उ जाके हमरा पेरैया, हमरा कहै छल कि अहाँ बेसी बाजब लबर लबर तऽ अहाँके कंठ धऽ लेत। आहाहाहा, एते सुशील लड़का है आ तब अहाँ कहै छी लंगड़े खानदान के है। आँय, उ बम्बई में हीरा घसे वाला काज करै छथिन। है, आँय? हीरा की घसतै? ओकरा कपारे में यलुआ घसलै कन, उ हीरा घसल। केहन बात बजै छी जीजा। ताहि दुआरे कहै छी जल्दी से जल्दी चलू आ ओकरा समझाउ, आ नहीं समझेबै अहाँ सब तो ओकरा हम पाती पाती दागि देबै। अरे हम समझेबै बुझेबै, उ समझ बड्ड मारि जेतै। मारबै ओकरा हम आब। आहाहाहा, लोक पाहुन परक के नहीं मारै है, पाप चढ़ै है। है तऽ एना बेइज्जती करत हमरा? अरे बेइज्जती नहीं करथिन, हम चलै छी साथे, चलू हुनका सब। हाँ, चलू। कहै छलै एकरा कि अगुआ मत बनू, अगुआ मत बनू, फिर भी अहाँ हमर बात नहीं सुनली। अब जिंदगी तक गाली सुनैत रहब, अहाँ सुनब साथ में हमहूँ सुनब। अरे आइ दुनू श्याम बाबू चलू अखन के अखन। कोनो गाड़ी चलू अहाँ। चलू। बात करै छी। कुंडी लगाओ। चलू। चलू जल्दी। चलू। एते नहीं तमसाउ जीजाजी। ओकरा कपड़ा सब सहित छियै? सहिते ने, बाहर जा रहे हैं। यो कम से कम बाबू के तऽ आबऽ दियौ। हम ककरो इंतजार नहीं करेंगे। कैला ओना करै छियै आइ? किया नहीं करेंगे? आपको छोड़ देंगे और दूसरा शादी हम कर लेंगे। हमरा सुखा छोड़ दीजिए। देंगे, हम हाँ। दूसरा शादी कर लेंगे। हाँ, हाँ। ई हुआ देब हम सा बियाह करबै। तो आपको कहना हम रुक जाएंगे। बेसी ने अथी नहीं करू, कथी नीक से नहीं? रहू, बैठबै यहाँ। जाके नहीं कहते करने के लिए, फिर कपड़ा रख दे, रखते हैं कि नहीं रखते हैं? देख लियौ, देख लियौ नंगटाबा, नंगटाबा के देखियौ, देखै छियै? रखते हैं कि नहीं कपड़ा? देखि ने लगे के कर कपड़ा सहिते। इमहर पैकिंग कर किया रही नहि है, जति छियै? कहाँ हम देखो। बाहर जा रहे हैं। किया जाइ छै बाहर? बाहर जाइ छियै? हाँ। से किया? अहाँ बेटी के छोड़ देब, हम दोसर शादी कर। बुझियौ, बुझियौ, एहि बात पर मारबै पीटबै कि नहि हेतै? केहन भऽ गेली, केहन भऽ गेली अहाँ? आँय? केहन हम भऽ गेलहुँ? लाज शरम नहि होइया? एक तऽ अहाँके हाथ छोटा है, आ ऊपर से अहाँके शादी बियाह नहि होइ छल, कते झाँपि पोति के हम बियाह शादी करा रहल छी। हीरे घसै छियै तऽ ओहिमे कते रुपैआ है? कते? 40,000 रुपया कमा रहे हैं। 20,000 तऽ अहाँ ओनहिये कमा खटा के उड़ा दै छियै, आ 20,000 बचै है तऽ ओहिमे दुनू प्राणी खयबै कि की करबै? आँय? कथी? अतऽ तऽ खाय के तऽ उपाये नहि है। अरे केहन घर में शादी करवा दिए हैं? अच्छा, खाय के उपाय नहीं है तऽ सबके व्यवस्था ना होतै। कथी व्यवस्था? अहाँ हल्ला गुल्ला करबै ओहिसे समस्या के हल होय वाला है। केहन चावल देता है अकरी वाला, आ दाल देता है, आ सब्जी देता है सरलाहा वाला सब्जी सब देना है। अच्छा, खाना ये हैं? दिक्कत है ना, हम कहै छी। है? बाप रे जाओ, बाप। जीजा, केहन भऽ गेली अहाँ? की भेलै? केहन भऽ की गेली? भेलै? हैं? ओह, एने। की कहै छियै सरवा? अहाँके एको रत्ती लाज शरम नहि होइ हा? लाज शरम धो के पी गेली हा? हाँ? मरबै। कर कुटुम्ब के। उनटले हमरे ई मोटा बात। वाला चाउर के भात देबै बना के, आ उ दालि पानि सन के, आ तरकारी निराला पानी, आँय? है, कुटुम्ब के इएह बेसी स्वागत अहाँ कयल खेल जाइ है। खेलाइ छी, आँय? खेल खेलाइ छी अहाँ? ई अहाँ ओ हर हमेशा कहे हमरा ईसैन बिसैन बना के दैला, हमरा घर में ईसैन बिसैन बने नहीं या। अरे जहिया ईसैन बिसैन बन जाए तहिया भगवती गोसाई हमर खिसिया सुन, जाइया। अगर घर में ईसान बिसान नहीं बनते तो लोग बाहर से ला के खिला सकले है ना? बाहर से? हाँ? मारो भाई, बाहर से हम अरे कतऽ से? आजकल तो ऑनलाइन से की नहीं मिले है। बुझी। ऑनलाइन से बुक करवा के अहाँ कुटुम्ब के स्वागत करियो। आय जरूरी है कि घर में बनावे के? केहन भऽ गेली, हमरा बेइज्जती करवावे छी कुटुम्ब के सामने में। आय कम से कम हमर इज्जत के तऽ ख्याल रखू अहाँ। खाइ तऽ ई रोज रोज कतऽ से हम देबै अहाँ? अरे रोज रोज नहि, आइ हिनका खाय के मोन भेलै हँ तऽ खिया दियौ, ऑनलाइन से ऑर्डर कर दियौ, बुक कर दियौ, कोन दिक्कत छै? ठीक छै, अपना बेटी के कहै छियै। दाइ। हाँ बाबू। मोबाइल से ऑर्डर कऽ दहक ए, माछ के, माछ के ऑर्डर कऽ दहक तऽ जा तऽ। होती बाबू, ठीक छै। जा। हम जाइ छी। जा। बात कुछो नहि रहत। सारू, एम्हर आउ। सारू। की कहै छी हमरा? अरे। तऽ अहाँ सब व्यवस्था कऽ देलहुँ। निमहान जे गुस्सा है भूखल पेट, अरे मालो जाल के भूखा रहबे तऽ ओहो भरे के जाइ है, कन हुर पेट दे है नाइज के फोड़ देत, तेनाहिते निमहानो के नाहिते भूख लागल है, तें दुआरे गुस्सा चढ़ल है। तो भूख लगेगा तो क्या करेंगे हम? हैं? सर वहाँ सब दे देंगे, हम से खाएंगे। साहब। निमहान है? अब जा रहल है ना, ऑर्डर केलकै है ने? आउ आउ, अहाँ जएह कहबै सएह हेतै। आउ, एतऽ बैसू बैसू। की चाहै छियै अहाँ? इसैने बिसैन खेबै? आँय, हमर खुराक बुझलियै ने, 20,000 मंथली खाइ छियै। अरे हम सादा खाना सब नहि खाइ छियै, कोटा वाला सब, कंकर वाला सब। अरे 20,000 के अहाँ खाने खोराकी खा जाइ छियै, मानै छी, लेकिन हमरा जतबा क्षमता रहतै ओतबा काज नहि करबै की यै सरवन जी? देखियौ झुनेलाल बाबू, हम अहाँके एगो बात खोल के कहि दै छी। हाँ। अगर हिनका पास रहतै तऽ अहाँके मीट मछली खिलायत, आ यदि हिनका नहि रहतै तऽ अहाँके कतऽ से देत, बताइए। तो अब हम नहीं रखबै बेटी के, अपन राखो, हम बाहर में जाके निभान, दोसर निभान। शादी करेंगे, देख लीजिएगा। केहन भऽ गेली, केहन भऽ गेली? कथी के? हमर इज्जत किया मिट्टी में मिलावे के चक्कर में लागल छी? आपके इज्जत क्या खराब होगा? आपको क्या खराब होगा? बाप रे बाप, केहन लहरा खानदान के छी, केहन। फिर ई बात सब न बोली, एक महीने बोल सकते हैं, हमने हेंगरा खानदान के हैं। कनिया के प्यार से रखबै तब ने कनिया अहाँ लग रहत। एने चलू, अगर कनिया अहाँके छोड़ि के चलि जायत तऽ बियाह शादी नहि होइ छलक हँ, कतहु के नहि रहब। आ कनिया के जते प्रेम भाव से रखबै ने ओते नीक रहत। अगर खानाइ पिनाइ के रहि गेलै तऽ हम पार्सल खानाइ पिनाइ कहिए देलियै हँ। जोमेटो से आया हूँ, पार्सल आप ओ आबि गेलियै? पार्सल? हाँ, हाँ, आबि गेल। पार्सल लऽ के? हाँ, पार्सल। हाँ, अहें लऽ के एलियै? हाँ, आबि गेलै। बुझियौ, एहिमे कथी है? माछ है? हाँ, मछली चावल है। अच्छा, देखियौ देखियौ, माछ आबि गेल। देखलियै, ससुर तऽ एहन होबाके चाही जाओ। कि एक बेर में अहाँके जाउ तऽ कनि भात नेने आउ अंगना से। अच्छा, हम ले ले आबै छी। जाउ। पेमेंट आपका ऑनलाइन हो चुका है, हम चलते हैं, ठीक है? अच्छा ठीक ठीक है, है, ठीक है, ठीक है। ठीक है, चल धन्यवाद। जाउ। आब लिअ। खुश छी ने? हाँ हाँ, आब हम खुश छी। हाँ, मन खुश भेल ने? हाँ, आली। बेर बेर जेना घिनाबै छै लोक, नीक कहत? कहू तऽ। देखियौ, हम छी खाय पिए वाला आदमी। हाँ तऽ मान ली खाय पिए वाला आदमी लोक छी, ससुरारि किया तऽ आबै कनि छै? मनि मिला जुला के चलै छै सासुर में, अरे इज्जत बचा के चलै छै। ओहि सासुर में जाइ छै, खाय लए जाइ छै। एना जे घिनेबै तऽ हमरा गाँव घरके लोक सब की कहत? ससुरो के तऽ अगल बगलके नाम उड़त, अड़ोसी पड़ोसी हँसी की होत। कहत? हाँ सत दू सत कोइ नहि, घर के घाटी आ पर घर हँसी से वाला पैर भऽ जायत हमरा। आँय, आब जे घाटी कुघाटी अइ से खा लिअ, की करबै? अहाँ जे चाहबै रोज रोज खाय आब आराम से खाओ। अखन से घिनैली न तकर बाद हम अहाँके पता चलायब। बहुत अहाँ नाक कान कटवा देलहुँ हमर, बहुत ज्यादा। लिअ, थोड़े छोड़े अपने आप निभाइ। हम निकालि दै छी। सलादो देलक, लिअ। सब चीज है। दाइ, पानि लऽ के आबा। हाँ बाबू, लकैली। लऽ के नाक आबा। कान कटवाए वाला है ई, नाक कान कटवाए वाला। खाओ आब, खाओ। दा। आप चले एकदम प्रेम से मछली खाओ। आती है। हाँ, खाओ। कनी खा लिए ना हो। की कहलियै अभी पूछै छी, जीजाजी? खा लिअ, अब हम सब जाओ, अब अहाँ सबके समस्या के हल भऽ गेलक हँ। देखियौ, कहि दियौ नीक जकाँ से, घिनेतै खाली नहि। देखू झूनालाल बाबू, अगर आइ दिन से अहाँ घिनलियै तऽ हमरा से बुरा कोई नहि होत। हमरा नाम बम्मा वाली छियै। ना ना ना, आब एना हम हम नहीं बियाह शादी करावे ला जानै छियै तऽ हम ससारो ला जानै छियै। घिनेबै। की बात है? निमहान है के निमहान, तमीज से बात करे ना। तमीज से हम बात निमहान करै ने छी, भेलै नाक कान किया सारू के ठेकल? निमहान तऽ अपनो जीजाजी, निमहान भेलै। निमहान खाओ। चलै छी हमसब। ठीक छै, ठीक छै। अब जब तक खेबै नहि तब तक हमर मोन केना खुश रहतै? अच्छा ठीक है, खा लेथिन जी पाहुन। जमे जे अच्छा, खा एना लेबै, खा रुसल लेबै। रहतै तऽ चलू, हमरो नीक लागत। माछ सारू, के भुजिया लागि तऽ चलै छलियै छी। चलै रूसल। छी। दाइ, कहलियौ कि नीक जकाँ जाइ छी। सासुर में रसिया बसिया, हम जा रहल छी। ओते नीक से हमर छी। अच्छा ठीक छै, जाइ छी। चलू चलू ये, चलू बाप। खाओ। ये बढ़िया बनल नीक छै। हाँ। अच्छा, खइयौ खइयौ। जब वही लागी रुसतै तो केला नहीं मिलती माछ। बुझा आय की सोचने चलू, हमर दामाद हमरा एते घिनायत नहि आ से एते घिनबैया किया? जायलू ना खाइत खाइत। आ लिया, लग में लिया। लिया, पानी लिया। चलू खाउ। अहाँ खाइ छी तऽ हमर मन खुश होइया, अहाँ रुसि जाइ छी तऽ हमरो मन रुठि जाइया। आइ की कहै छी? नहि नहि, आब मुँह से चलै छै। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देखलियै केहन घिनौनहा नमहान छलै हमर। आँय, सहीमे कहै छै कि बेटीवला केतबो बेटावलाके कऽ धऽ देतै तैयो बेटावला खुश नहि रहतै, आ सएह हमर नेमहनमा छै। एते केलियै देलियै, कहै किछु नहि केलक। आँय, आब अहेँ सब कहियौ, एक रत्ती माछ खातिर देखियौ कते घिना देलकै। आँय, ताहि खातिर आगुओ सबके बजा लेलियै। जेहन गलती हमर लेमनमा केलकै ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे सासुरमे जाइ छी तऽ नीक जकाँ खाउ पीउ ताकि साउसो ससुरके मन खुश रहै। आँय, एहन गलती नहि करब।